बाप रे बा, ये कतबो आगि तपै छियै, देह थरथराइते रहैया, ठंडा नहि कम भेलैया। ये हाँ, ये चार चार टा रहै छै स्वेटर पहिरने हम। हाँ। तैयो कोन ने कोन दने हवा घुसे जाइए, ते जाड़ होइए, बाते छोड़ि दियौ। धाव भाई के देखने छी कते ठंडा है। हाँ। जाड़ तऽ लगबे करतै। जाड़ तऽ लगबे करियो। तोरा कते दिन से कहै छौ तोरा स्वेटर कीन दिया, कीन दै छौ। कते ठंडी, अभी स्कूल हम पढ़ऽ जाइ छियै। शान्त रह न, कहबे करै छियै बाबके, हम ककरो नहि कहै छियै, आनि देतौ ने। हाँ, अभी धिया पुता जाइ स्कूल तऽ स्वेटर जरूरी है, कीन देबै नहि तब ने जेतै और पढ़ै ला। फेर ओने चलि 17 जेतै। दिना कहलियै, मरकी वाला कोनो जोगरक नहि है। किया न गेलियै ओहि घर के? हम पुतहु छियै कि काम वाली बाई छियै? हटतै काकी, हटू ने। गई बैठ न स्थिर से, गरमो न हाथ गोर। कते जाड़ लगैया। हाँ, यहाँ तऽ चुपे रहू। ओढ़ना ओढ़ि के सब दिन आबै छी घूरा लग बैठल, से बुझै छियै? जकरा काम करऽ पड़ै तकरा नहि मारे ठंडा लगा बात करै छी। आइ है ओना जे बजै छहो, लुखी सन के छा कि नहि छा? तोरा जैकेट नहि है, बन्दर जकाँ मोटायल सोटायल छा, काम करै छा ताहि ने। हाँ, यहाँ तऽ चुपे रहुए माय। कैटा ओढ़ना कीन के धऽ देने छी घर में आइ? हाँ। कनिका पानी के काम कऽ के देखियौ ने तब बुझाइत कि खाइ छी आ छिपे में हाथ धोबै छी। शांत छिपा रह। के धोबे देख, नहि करैया। पानी के काम करे है, घर में एको गो छेद नहीं छियै, रह देने सब में लता ठुसि देने छियै। आब हवा जाइ है तऽ हम कथी करी? है बुढ़बा, है बेटी पुतहु सब जे है से है, ओढ़ना चलते कठुआ आनि देबै तनी ओहि। धाव भाई, कैला ओते झगड़ै छै आय? तऽ झगड़ तऽ नहि, लाभ देब तऽ नहि होत। हाँ ठीक है, तऽ कहे अब माय कैटा ओढ़ना कीन के आनि देने छी घर में? ठीक है, बाजार जेबै तब लाइव देबै। कैला ओते आब झूठे के लड़ै छै? आ एगो नहि, तीन चारिटा लऽ लेबै से झगड़तै नहि घर में एगो कोइ? अहूँ के लागी लाइव देब। ये कोनो हमरा नहि हसे, आनि देबै अहाँ। तऽ हाँ, तऽ अहाँ अपना घरे रहू ने शांत भऽ के। कैला हमरा आओर के बात में अबै छी बीच में टांग अड़बै लए? ई आ कहिए देली तऽ कथी भऽ गेल? ये काकी, कैला बजै छी? बुढ़वा के दिक लगै है, नहि बुझली? हाँ। जइयौ ने यै, ठंडी अखनी झपसी कैने है। तब पैसा देबी तब ने जेबै, कि बगैर पैसे के चलि जाय? बाबू, खाना खा लो तब जायब हम। होतै, लाब खाना। ओना जे बाप लगमे बजै छी गे, कुमार बेटी छै, कह तऽ भौजाइयो वाला पुरनका वाला ओहो पेन लेबे, ठंडी में बचऽ के चाही। तते भौजाई के है से अपने गैया बुढ़बा एते गै। मोट के पहिरने रहतो। केना पेहरतै आय? कोनो स्टाइल छूटि जेतै ओकर तब। छोड़ि दियौ, नहि कहियौ। आइ काल्हि के धिया पुता बिखा होइ। कथी भेल? कहले गोरकी कहाँ है? गोरकी हम क्या नहीं गेली, खाना खाए ला गेल गवन रे टोला दिशा। एकरो तो अंगना में जीवे नहीं टिकी। अच्छा ठीक है, हम अबै छी ताकि के। जाओ। धाव भाई के कुछो ने फुराइया। गेल छली दोकान में तऽ सब बेजतिये कऽ के पठा देलक। एक तऽ ढौआ नहि, ढौआ रहै तऽ ओढ़ना नहि ले सकै छियै, आ ओढ़ना छलै तऽ ढौआ नहि छलै ग। मौगी के पहले तक कहने रहियै कि गर्मिया में कपड़ा लत्ता कीन के राखि ले, तऽ कहलकै नहि, हमरा पर उनटले बजऽ लगलै। जे मन से करते अपने। हाँ। ओढ़ना लल हा किन के? तू अपना घर से लाबि के देबी से? हम कहला देबो, ओहि दिना काकी बजैत रहते दुआरे कहै छी। तऽ तू कैला पूछै छी गे? जो अपन काम कर गा ना। कहबो करै छै तऽ दिख लग जाए। जेना बुझाय अपना घर से लाबि के ओढ़ना बस्तर हमरा घर में जाके दऽ देते हमर परिवार के, तेना अइते है। My God. हाँ, कथी भेल? हो तब गै बाबू अबै है ना, गेल है बाजार। छोड़ दे अपना और ने बुढ़िया दे हमरा, ई दे हमरा, जार लग के दे। गै केना रे, एको गो नहि रहतै तऽ केना रहबै गै? हमरा नहि बिया तो ई ले, ई ले, ई ले। ओढ़ना ला कहै है, कठुआ है, तै ला बुढ़वा के पठौने छियै। ये बुढ़वा अब नहीं आबऽ वाला हब, बुढ़वा पर विश्वास नहीं करू, सब तेरी मेरी ये बुढ़िया के है। एना कैला बजै छै? आँय? हम ई सिखा देने छियै बुढ़वा के, हमहूँ तऽ खोचैरते रहै छी। हाँ, यहाँ रहू ना मोटगर मोटगर कपड़ा पहिरने, पलिया जे ओढ़ने। कहता है गे गई आँखि ने मारा हो छाड़ने, देखी तऽ एके गो नुआ पहिरने छी, ब्लाउज पहिरने छी, कतऽ हम कोट लगा लेलियै हुआ। हाँ, तऽ यहाँ के मन नहीं हवा पेरह के नहीं। हमर घर वाला मंगनिया के विदेश में कमाई है आय, विदेश में कमाई आ सब मुठिए ने जाए, पैसा रखने जाइए। बाप रे बा, गाल देबे नि बजाय सासु रहती लजाय। कथी बुझै छी जे गाल बजेबै तऽ बुढ़िया चुप भऽ जाय? हाँ, तऽ तोरे ने ठंडा लगै हो, सबके ठंडा लगै। हाँ, फकरा पढ़ के। हाँ। कथी बुझै छी अपना आप के आय? हम सेठाइन भऽ गेलियै। देखै आब छी। दियौ ना बुढ़वा के, भऽ 10 टा गेल, बात भऽ कहि दै छियै नहि। लबी हदी चुप ना। अनलियै यै? हुआ ले ले। अनलियै? नहीं लोलिएगा। कैला? मारे महग है दुकान में कपड़ा लत्ता, केना के लिए पैसा ने पुगे है। देखलियै, देखलियै? जो। आनि देलक नहि आय, मुठियैने रहू पैसा। बाबू, अहाँ तैयार हो, एक नंबर के मक्खी चूस। कंजूस छी। हमरा कथी कहै छ कह न ओकरा। हाँ, दुनू के तऽ एक मेल पेट हवा बात करै छी। हाँ तऽ ले ना दुनिया के बजा हमरे धुइन दे आ हमरे गद्दा बना के सुतिए। हाँ, देखै छी अहाँ सबके हाथ आब हम पैसा लगा दै छियै, अपना अकाउंट में पैसा पठबेबै आब। बाप रे बा, बाप रे बा, ई बुढ़ौरा कोनो जोगरक नहीं है। लाख बाजी कहलिए जाओ आनि दियौ, कैला ने ढौआ पुरलैया, एको गो नहि भेल ओढ़ना लाबला, मुँह बंद कऽ दितियै। आब केकरा केकरा लागलियै? एगो स्वेटर के पुछलियै तऽ कहलकै 1000 रुपैआ। तऽ कथी करबै? आब छोड़ि दियौ, आब केनाहितो के ई साल गुजारा कऽ लू। अहाँके तऽ पहिलिते रही कहने गर्मीए टाइम में कपड़ा लऽ लू जाड़ के, तऽ ना की करबै गर्मी में लऽ के। देखी गे, देखी गे, मूर्ख के 1000 गो मूर्ख बाढ़ि जे एलौ बड़का, सब दहा गेलै। एके गो बनबीरा गाछ पकड़ि कऽ लटकि गेलै, इहे मक्खी चूसै। कह तऽ गर्मी में के जाड़ के कपड़ा लै है या? लै है तऽ घर में राखि देतै ने, जाड़ टाइम में अपन पेनतै। नहीं, अपना एते एते दिन तक दू दू के पहिरने है, तऽ ताहि दुआरे एकरा बुझाइ बुढ़बा। छोड़ दे, छोड़ दे, जो जो जेना होतै तेना हम दिमाग लगबै छी। जो जा, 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 घूरा कर बड़का बेटी गए। कथी करू, किछु नहि फुराइया। गे भतीजा के फोन करै छी, कतहु से एको गो ओढ़ना सिरक उरक आनि देतै तऽ कहुना हमर पुतहुआ के दऽ देबै, नहि तऽ बेटाके चढ़ा कऽ अपने अकाउंट ने पैसा मंगैत हेतै। नहि भैया, कथी के बेटी लाबऽ तऽ मोबाइल है। हाँ हाँ गे दीदी, गाँव पर जाइ छियै। हाँ हाँ गे, ब्लैंकेट लऽ कऽ जाइ छियै। हाँ गे, लगौने छियै टोपी सोपी सब कुछ लगौने छियै। आ होतै नहि रहबो ले, हेतै चलि एबो ले, पुगा देबै ब्लैंकेट आ चलि एबो आ होतै ले। बाप रे बा, देखियौ धन के हमर भतीजा फोन फोन केने छलियै या, कहलियै कथी बौआ रो रो बड़ ठंडा है, कही ना बाऊ के मतारि के एगो ब्लैंकेट या किछु ओढ़ना देत। हाँ तऽ कहलकै कथी जे दीदी चिंता नहि कर, हम बोलू लऽ कऽ अबै छी। एगो ओढ़ना लऽ के अबै? हाँ, अबै है हमर भतीजा, यहाँ ने मुँह चमकाओ। आइए माय, मोटका गद्दा? हाँ, मोटका गद्दा कहने छी। ओहिमे हवा उवा तऽ नहि जाइ है ने? हवा कैला जेतै गए, ओते कंपनी बेचे है वही ना, एक रत्ती हवा तऽ लीके नहि होइ है। सचो के लऽ माय गाय? हाँ। कते देर में कहलकै लऽ के आबि जेबै? आधा घंटा ने। आधा घंटा में तऽ गरीब घोड़ा के वाला बात है ना। हाँ हाँ। ए आब तऽ दही, वरना तऽ हमही दफाइन लेबै। आबो तऽ खाली पेपनी में तऽ केकरो सट ही नहीं दे। आबऽ दै छी पहिले, दूरे पर से ओढ़ना लऽ लेबै आ सर बेटाके पठा देबै ओ घरे, तकर बादमे तऽ ओढ़ना तऽ हम केकरो देबे नहि करबै। कहलियै कथी जे मिल बाँटि कऽ ओही ओढ़ना में सब गोरा गुजारा कर। आइए माय, केना एकेटा ओढ़ना में सब कोई गुजारा करबै? बाबू कतऽ सुततै? यहाँ के दिमाग नहीं है। गई दीदी, घरे नहीं छी गई? या आबै छी बौआ रे। देखने आबै छी। हाँ, जो जा जा जा, जो के बेटी जो, देखी। देखा। हाँ देख, हम सिखा दै छी। 12 बजे दिन से 4 बजे तक तो रखिया ओढ़ना। दिन? हाँ, भोर में छौरी के दो देबी आ राति में हम दुनू परानी लऽ लेब, फेर भोर से उहे चलते कथी होतै। आबै छी बौआ रो। गई दैया गई, बड़ चलाक बनी है, हम तऽ केकरो हाथ लागी नहीं देबै या। कहाँ है? कतौ ककरो देखै छियै, कतऽ गेलै हमर दीदी और? हे, आबि गेल बौआ। हाँ पीसा, गोर लागै छियै। ये ओढ़ना लगलै। हे, ठंडा लागल। ओढ़ना या? रुकू ना बाजे। रुकू ना। हे, हल्ला नहि कर, हम मन देली भतीजा के कहि कला धरियनी। हाँ बौआ रो। हाँ दीदी, गोर लागै छी। मम्मी, my गे देखी। देखी तऽ गए। ये रुकू ना, देखै छी गरम है माय। रुक ना, देखा देलक केहन है, कते टाके नापत दे पहिले। हाँ। ले आब हम जाइ छी, my phone छलै करने। जाइ छा? हाँ दीदी, जा। जाइ छी। जा, कोनो बात नहि, जा। हेतै ले दीदी, जाइ छी। हाँ हाँ, एको गोरा नहि भीड़ से कहि दै छी। हाँ, हम मंगेली हमर होतै। कथी? हाँ, यहाँ मंगैली तऽ कथी? अच्छा ठीक है, तोहरा हमर। हाँ, हम कथी? गए सब हमरे कपार खेबे, सुन कहै छियौ, कहने अरे छलौ माय, अहाँ जे कहलियै हमरा दिन में राखि लिए लागी, दिन में हम ओकरा धो धो के चाटब कि सुतब दिन में? राति नहि, में? पहिले पहिले बात सुन ना। भोर से अखनी से लऽ कऽ 12 बजे तक तू ओढ़ि ले। हाँ, आ 12 बजे के बाद भौजी के दऽ दिया, आ 12 बजे से लऽ कऽ साँझ ने 4-5 बजे तक तू ओढ़िया, 5-6 घंटा, आ चारि हम घंटा। पढ़ऽ भेलै। जबौ राति में 8 बजे। तऽ सुन ना, सुन ना, हम काटि देबौ। हाँ, आ राति ने हमरा दऽ दिहे। आ बुढ़बा हम बुढ़बा दुनू प्राणी एने रह ई भेलै ससुराल से अयलैया। एको रत्ती लाज शरम नहीं लगिया बाबू छब्बे हबा तो ओहि ओढ़ना के कोन जरूरी हमरा सब ल नहीं नहीं लाओ ई हमरा जरूरी पड़तै गा केना करै छै भाई नैरा उसरा गा गेल कहीं ना बाप के पठा देता ये मां एको रत्ती नहीं सोचै छी छौड़ी मगर गई गवाना कैला करे यो देखी ता देखी ता 12 दिन से नैरा से हमरा एगो सामान या बुढ़वा पीछा जाते है बुढ़वा है झीकू ना झीकू ना दम नहीं है केना करे कथी होइ है देखियौ ये बंठी ये बंठी ये बुढ़वा बुते नहीं भेलै या कीनल नैहरा से मंगेलिया भतीजा लऽ कऽ आयल आ से ई दुनू जे है से जिद बन्हने है ओढ़ हम लेब तऽ हम लेब कहू आइए भरि दिना हम सब काम कर छी तऽ रात के हम सब ओढ़ब नहीं हां चुप रहा ना ये के गो लऽ के आयल गा तऽ। ये के गो हमरा दे है लोक ककरा कते दै है धन के हमर भाई दिलदार जे एगो पठा देलक तो वहाँ ना कैला झगड़ा कर छी सब को एक ठिमन बैठो आ ओढ़ कर रहो हाँ वैसे नीमन ई सही बात कहलकै या बंठी सब गोरा वही ओढ़ना में गुजर कर आगे माय त बाबू केना ओढ़तै ओढ़ना कैला ने ओढ़ते हमरा बगल में रहते आ भौजी कत जतै खोल के खोल खोल सब सब अहाँके जेने मन होय तऽ तेहने करू हम मगर जाय वाला नहीं छी हाँ तऽ ठीक है भरि राति भरि दिन सब गोरा अही ने अपन रहब धर के कनिया हमरा इतना घरे फोन कर कहने एगो भेज दैला हाँ हमर बाप ओते अमीर आइ, नहीं ये हटू नहीं देखी ना देखी ना पूरे घीच लेलकै धोछिया ही ये के गो ओढ़ना ने मारा मारी करैया जब भऽ गेलै हमरा हमरा नहीं है ओहिसँ जरूरी दुश्मन दुश्मन ठंडी लगतो तऽ बुझिए ये गोर झाड़ दो ना दीदी भौजी गोर झाड़ दो ये आओ ना अहूँ गोर गरमा लू ना ये भागो जगह है ये ना ना हमरो को छे गोर गोर मार हमर गोर देखै जगह छियै नहीं ताइले मुंह कथी ताक छी जाना हे वन बात नहीं बोला हमरा घर अपने हीटर भा जाइ छै हीटर में बैठै ला जाना भीतर में भीतर होय कते जरैया जोति देलको कनिटा बाबू गोर सब खींच हे कत्ता घिचने छियै।